रे धोती लगा दे ना। हम सब कोनो पूजा पाठ करब तब गोसाई के यह गीत बजा ले। दीदी भूत के कोनो इज्जत नहीं है, बच्चा के भूतने छै। हेलो साथी साहब, नमस्ते, नमस्कार, प्रणाम, गुड मॉर्निंग। सम्पूर्ण करके अहाँ सब केहन छी? आशा करै छी बढ़िआँ होबै। और ई गीत के रिकॉर्ड कर रहल छी हमसब, गोसाई गीत के हम रिकॉर्ड कर लेने छी। और अखन लडुआ आयल है। भोर में जे गीत रिकॉर्ड होइ छलै साँझ दियो गोसाई गीत के, ओकर शूटिंग के तैयारी भऽ रहल है। साँझ में मतलब हल्का राति पड़ि गेल छलै तखन। दीप दीप ला अथी करै छै। हां, दीप देखे है ना तो चिचियाई। दीप लगाबै है दीभा सर गाना गुना। हे हे अन्नी अन्नी दीभा, हे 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 दीभा दीभू, सब चीज ओकरे चाहिए, सब चीज ओकरे चाहिए। यस रेडी गाइस, अब रेडी भ गेली, आप अपना सब तैयार भ गेल। रुक रुक ना, रुक ना, अब अब साँझ दिउ गोसाई गोसैया गीत, गोसाई अब साँझ दिउ होते। हम सब कोनो पूजा पाठ करब तब गोसाई के यह गीत बजा ले। चल शुरू कर छी। बेटा हे भगवान, जा पर्दा नहीं खोललिए। कोनो बात नहीं, खोलल छी। Bye, good night. Good night, I love you कह दे ना सबके। Love you, I love you. Naresh के ताबत कबे। ओके गाइस, तो गीत खत्म भ गेलै। हम बीच के सीन नहीं देखेलिए कैलाकि Arun Vijay official YouTube channel पर रिलीज भ गेलै गीत। अहाँ सब जाकर जरूर देखब अपन गोसाई के गीत, सबके अपन अपन गोसाई के गीत। चलू गुड नाइट, अब काल्हि भोरे भेटै छी। गाइस देखियो, ये मैं हूँ, मेरी बेटी है दीभा। दीभा, हेलो दीभा, चलो धान के रोपनिया कर, अपन मुंह देखा दे, देखा दे। चलो बेटी, चलो धान के रोपनिया कर, चलो देखा। ये बनेला के मम्मी है, मेरा कोई काटी का बने नहीं। धान के रोपनिया कर, चलू यो बनने मखन। ओ मम्मी पूजा करी है तई। ये बड़ी पहाड़न और ये छोटी पहाड़न। चलो दिल दिल गन जाने हे कट पनि खोल दिने दुनिया में सुराल बैठे रहो। चलो देखिए देखिए, धान के रोपनिया, धान के रोपनिया के पेंटू। हेलो गाइस, केहन छी अहाँ सब? अखन हम छी शूटिंग सेट पर। आइ देखियो, एतऽ एकटा के मन खराब है, एकटा के बेसी मन ठीक है, एकटा के कुछो नहीं है, एकटा भुइये में लटकल है। देखियो, हाय कही, देखियो इतनी टा हाथ है। देखा भीतर करी त हाय हाय कही, मोड़ दे ना, मोड़ दे ना, कुछ फर्क नहीं, कुछ फर्क नहीं पड़ता का। अमर ताक ता दीदी भूत के कोनो इज्जत नहीं है, बच्चा के भूतने छै। दमियान के बच्चा के भूत भोगने है गाइस। टकलू, ए टकलू, टकलू, टकलिया, तेरा बाप टकलिया। एक्शन। बाबा जै हिसाब से अहाँ के शक्ति है तै हिसाब से चेली अहाँ के छोट नहीं भ गेल। हाँ बाबा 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 हो खैले आते हां एक्शन बाबा हो बहुत बड़का नाम सुन लिया तै दुआरे तो एलिया तोरे ल कट कट गए नहीं होते हमरा होते हैं और न बोक बोका घुस जाइए। हां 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 ई कहते तब न ई कर कह दियो न तू कह दिए डायलॉग बज दे न बजे चलो रोल एक्शन। गुरु हमर टांग दर्द कर कट गुरु ने बाबा के पता दो दोनों आदमी पता दे मनीषा कनी एक्शन। बाबा हमर टांग दर्द करे लगल। ए बंठा हमर चली के कोरा ले। ए बाबा कैसे तू हमरा पर के अत्याचार करे छ, एक तो अपने हाइट के छोटती है आ एकरा लग के बुलबै हम बैठ के जेबे अपना घरे। तू लेबे कि हम घुर जाइयो? सुन ले बाबा पास केना तू सब गाँव पकाए अगर पाई गए बाबा मिट्टी के बोरा है बाबा हमरा ई गिरा देते गिरा तो ओकरा हम गिरा बाबा बैठ उतार ना उतार एना नहीं होता एना हां हां उठा रोल एक्शन। बाबा हमरा एना के दे दे ज्ञान मेरा कथि कथि खिबै छ। कट लो चलो सब को चल। हां ये पसंद इसी का जवाब देना ए हम मनुख से हम मनुख जे खाइ से खेबै छी। हैं हमरा एटीट्यूड ठीक है। हां ठीक है मुझे दे ओवर एक्टिंग कर न चलू जे खाइ वो वो खायो। अरे बाबा तो हम कहां यहन थारी छियै। चल चल आहा इतना सुकून बढ़िया लगे चले। हां चल कट लो तू इतना सुकून दीदी पछाड़ी पर उंगराइ छी रे ओकरा उंगराइले तो तोरा उंगरा देबो। बुझलिया तू जे जब हां हमर घर के ठीक कर देब ने एकदम सब ठीक कर देब, तू चिंता नहीं कर। सब बम भोले बम भोले बम भोले बम भोले 1 2 3 आई वाला धोती खुल गेलै बाबा पिता गेल छी बाबा। नहीं पिताजी थाई गेल छी, धोती खुल गेलै। रे धोती लगा दे ना, धोती खुल गेल रो। केहन बाबा ई धोती सम्हार में नहीं केना लगे एकरा। हमर धोती के साइज के भेलो। अब दोसर दोसर स्टेप ई डार वाला स्टेप के लिया ई हां दे ई दोनों हाथ है, दोनों हाथ लवलक। रसीला बाबूर भाई गए लैया गई my गई जा अपना my के कह चुमा मांगियो। नहीं नहीं बाबा ई हम पाप नहीं चढ़ाऊ ना हमरा पर। मजा आ गया, मोकेम्बो खुश हुआ, खुश हुआ मोकेम्बो खुश हुआ। ओके गाइस, तो अहाँ सब अखन जे देख रही हो जोक सब पार्ट है ई सब हमरा सब मतलब सब गोरा मिलके हमरा से कुछ न कुछ करबबैत रही। जखन हम अलग अवतार में रही छी तखन कॉमेडी करबबैत रही, डांस करबबैत रही, के लागि सबके एंजॉय होय ताहि दुआरे। एक तऽ एते गर्मी छलै ओहिमे हम कहली कनिका एंजॉय कऽ लै छी। ओके, तऽ वीडियो नीक लागल है तऽ लाइक शेयर सब्सक्राइब जरूर करब। Thank you so much for watching my blog. Bye.